खैनी ना दू मर्द सब दिन तू भीख मंगे रह गेला। एते आदमी खैनी लऽ के चले है। ला खा, खैनी दै छियो खैनी ला। जाऊ के बाबा ढवा दाता रंग किने लागिन। नहीं रे, कथी करबी ढौआ तू? रंग किनबै। कहै छै, कहै छै रे, अगला बाजी हम देने रहली और तोरा ढौआ, तोरा ढौआ देने रहे, दारू आने लाने रे सार, तो तू दारू नहीं ले ले आ ऊ दारू में तू बोतल में मुच देले आ सार हमरा धऽ देले पिएला। आइ बाजी रंग ला ढौआ मांगे ले सार, देखे जे ऊ एके उड़ देबो तो सार कऽ दो। दादी डाकी पहिला मारलको बाबा। हम नहीं रंग किने ला पैसा मांगलिए तो बाबा मारलक। पैसा ला करबे कथी? हम रंग किनबै, खेलबै होली। अच्छा आबत है बाबा के, तो हम तोरा ढौआ मंगा देबो। हाँ जाके खेल लियो। जो चल। सार तो मुच के दऽ देने रहतियै आदर। हाँ, वो ढौआ के तो कथी करने रहो सब अरे सार तोरा पता हो सार दुश्मन है, बुझल? डलवा लेलकै सार, पंजाब चल गेलै। अब हमरा सबके। हाँ लाब खैनी, लाब, ला जा घरे जा आ घरे से जल्दी खा उ लिया आ चले के मछली मारल। सुनला कि नहीं सुनला? हाँ, सुन ले। आ नहीं तो पेट वाला नहीं अइला ना। हाँ। तो बड गाड़ी देबो। आबो आबो। खाली बहुआ के गाड़ी देबो। नहीं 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 नहीं, बहू के नहीं, घर वाली के गाड़ी देबो। जा ये बक्सरा वाली, ला ला भनसा भेल, ला खाए ला दे। हम जे मछली उछली मारे। ला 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 खाए ला ला। ये गोरो उरो ना बैठबो करती है। ला ला, ये खाए छी ला। आ पोता केना मरल होगा? कौन ऊ पोता? हाँ। ऊ सार तो बड़का हरामी हो। गेलो ढौआ मांगा, बाबा ढौआ था रंग किनब। ये रंग किनब, ये ऐसा आगा रहलो ना जे हे वही बेरी देने रे सरस्वती पूजा ला ढौआ मंगल को ना तो नहीं दिलिए आ कहलिए रे पोता दारू लेने आवा से हम बैठल हई, मोहना बैठल है, पेट वाला भाई बैठल है, आ एकरा देली ढौआ। ई सार कथी करल को मुच देलक बोतल में आ ऊ आनि के धऽ देलको हमरा आगू में आ ढौआ लऽ के सरस्वती पूजा कऽ लेलको। सार नीमन है आ ढौआ मांग के लऽ लऽ से हम ओकरा कतऽ ढौआ दिए? जलमा के एगो गड़ा के गेट धऽ देने हवे हमरा। सारे जलमा लेलकै आ दुनू परानी चलि गेलै पंजाब आ ऊ गड़ा के घेघ हम भोगब भोगब। आँय हमरा ढौआ कभी न अइला, खाइ छी हम जायब मछली मारब। तैसे तो पिता के मारल होगा पोता के। नहीं, हम तोरा नजर में से खराब छियै? नहीं नहीं, हम खराब छियै? तोहर पेटा पोता मुइत के हमरा पिए लग तो तोहर पोता नहीं खराब भेलो आ हम खराब हो गेलियै ओकरा मरली तो ढौआ मांगे गेलो तो आँय। तोरा मुँह के पियल कह, तोरा तो दारू वाली से मुता के आन के पिया। देखै छै मौगी। हाँ। पोता के मारे छै मुंह में उड़ाट के मार। सब पबनी ने गुरबा एहने करी। ई सब पबनी में करे। जब धिया का पोता पबनी ने पोता। ढौआ मंगलक तो एहने पिटाइले बाजल, पिटाइले मारलक। हमर पोता रे पोता। तिला संक्रांति में ढौआ मंगलक है तो एना तू ओहि ढौआ के लग कहलक जो दारू लागे ना तो वो दारू आनि के पीवे के भवे दिन ई दुनू भाई दारू पीते हो भवे दिन। तऽ ले ने, हम नहि जाइ छियै। ओकर बाप गेलै पंजाब तो पबनियो तिहार में कहै है कि 10 गो रुपया भेजा देबै। से पबनी तिहार होते हमर बेटा कथी खाइत, हमर बाप कथी खाइत, हमर मतारि कथी खाइत, एको बेर सोचलकै? तो तो ओहने रे छप जेते हटो घर। हाँ, हम धिया ओहने पुता के जब पबनी तिहार अभी तो एहने मारि पीट के भगा दी। हाँ। आ कहियो भी घरे रे, तू ही पाइल दे छे, चुप गे। ना तिला संक्रांति में मछली मार के ले लियो ते मछली ले मछली के छमक छमक के एना एना छमक छमक के तिल ले ले, चूड़ा ले ले, मुरही ले ले आ बना ले ले आ पोता के ठुस देले, खिया देले, अपनो ठुस ले ले। आब ऐसे कर आब नहीं जाओ। ये होली अबै है, लोक मांस लतै हैं, लोक सब मांस। 3.5 गो लाय तऽ तोहूँ ठुस ले आ 3.5 गो लाय भाय ठुसल। हाँ तऽ 3.5 गो लाय पोता सब एते देलियै पीसला से। आब अबे होली खाइए खसी के मांस, पुआ खाइए बना बना के। आब हम नहीं जेबो मछली उछली मार आ देखिए कथी से लबै छै आ जब तऽ बेच लेबो ओने दारू पी लेबो। तोरा नहीं देबो गे मौगी। आब ढौआ पोते पोते चिचियाइत रहिए हम के साल तोरा आई फागुने में देखा दै छै। फगुआ में रंग खेले ला पोता के ढौआ दे ले नहीं खाई देबे तऽ ले राख तू अपन, हम जाइ तू रे रे। तू ही ठुस लिए हे, तू ही ठुस लिए। हाँ जो हम नहीं खाबो ले। तोरे खिया के पेट तौला दिका। नहीं नहीं, ठुस लिए।